मात्र 7 महीना शादी के भेल रहे। अखन हम घटना स्थल पर पहुंचल छी, वज्रपात गिरल या तऽ देखियौ कतेक अंतर तक सुरंग भऽ गेल या। हम परिवार में कमाई वाला केओ नहीं बचल या। हमरे बेटा छी। जय मिथिला। अखन हम रुद्रपुर थाना क्षेत्र के अलपुरा गांव में छी और आजुक दिन बहुत दुखद घटना भऽ गेल। एगो पिता और पुत्री के वज्रपात के वजह से मौत भऽ गेल। पोस्टमार्टम के लेल मधुबनी गेल रहलथिन और एहिके बाद एहिठाम देखियौ अखन पूरा गाँव में शोक के माहौल छै। एक तरह से बुझियौ जनप्रतिनिधि सब आयल छलखिन या जे मुआवजा हेबाक चाही ओहिके जे वादा कऽ के गेलखिन। बाकी हम एहि वीडियो के माध्यम से बताबऽ चाहै छी, ऐसा खातून अछि जिनकर उम्र लगभग 18 वर्ष अछि, मात्र 7 महीना शादी के भेल रहे, मात्र 7 महीना। कोन गाँव शादी भेल छलै यौ? जमैला। और पिता जे मोहम्मद जाकिर बतावल जा रहल है, उम्र लगभग 60 वर्ष अछि और दोनों पिता और पुत्री के मौत गेहूं के खेत में वज्रपात के वजह से भ गेल। गेहूं समटे लगल रहे, समटे लगायल रहे, ओतऽ अथी करलकै, झाँपे लगायल रहे ने, तऽ ओतऽ जाके भेलै। अच्छा, हम और भी देखियौ अखन पब्लिक सब छथि तऽ उनके सबसे जानकारी लेब। माता जी, अहाँ एहन दुख के घड़ी में की कहऽ चाहै छी अहाँ? एहन तऽ केकरो परिवार के साथ नहि हेबाक चाही। एक तऽ गरीब परिवार छनि और ऊपर से एतेक बड़का जे भयावह घटना देखे के मिल रहल यऽ। गाँव में तऽ शोक के माहौल है, पूरा क्षेत्रों में शोक के माहौल छै। देखियौ प्राकृतिक घटना छै और प्राकृतिक घटना से परहेज करे के लेल सरकार अहाँ के बार बार चेतावनी दऽ रहल अछि कि वज्रपात होय वाला छै या बिजली कड़के वाला छै या 3 घंटा या 4 घंटा तक या 3 दिन तक बारिश होय वाला छै, तऽ सचेत करै छथि, तऽ ओहिके अहाँ सब अनुपालन करू। पोस्टमार्टम के कऽ के आबि गेल अछि और बहुत दुखद घटना अछि। पूरा परिवार में पूरा गाँव में शोक के माहौल अछि और बुझियौ तऽ 7 महीना मात्र भेल छलै शादी के। आब समझ सकै छियै हुनका ससुराल में की स्थिति हेतै और हुनका नैहर में जे स्थिति छै वएह लगभग लगभग ससुरालो में हेतै। और देखियौ हम देखाबऽ चाहै छी, कनि साइड भऽ जेबै बौआ। देखियौ अखन एहन स्थिति छनि, बुझबै तऽ कोनो बड़का परिवार के आदमी नहि छलै, बड़का परिवार के आदमी नहि छथि। हम चाहब कैमरामैन के कहबै कि एक बेर हिनका घर देखा दियौ और जतेक ज्यादा जनप्रतिनिधि होइ या आम जन जते भी आदमी छी, हिनका अगर सहयोग करऽ चाहै छी तऽ अहाँ सब कऽ सकै छियै एहि दुख के घड़ी में। एम्हर जाउ, हिनकर घर के स्थिति अहाँ सब देख सकै छियै और आंगन के में देखियौ अखन बारिश भेल और कीचड़ कीचड़ सौंसे यऽ और अफरा तफरी के माहौल तऽ सएह छैथे। और बाकी जानकारी एहिठाम के जे बुजुर्ग सब छथि जे दलान में अपन अगला कार्यक्रम करे के तैयारी कऽ रहल छथि, तऽ हुनके से जानकारी लेब। बाकी देखियौ सब गाँव के पब्लिक सब आबि गेल छै। अगर किनको किछु कहबाक यऽ सर, एहि दुख के घड़ी में की कहि सकै छी अहाँ? देखै छियै बहुत स्थिति खराब भऽ गेल छै। गरीब आदमी छलै, ओकरा तऽ अनाज समझबाक छलै, ताहि दुआरे गेलै। प्राकृतिक घटना छै तऽ एहिमे तऽ कोइ किछु नहि कहि एहिमे सकै कुछ कहि नहि सकै छै, कुदरती छलै ई, तैयो ओकरा तऽ कुछ मिलबाक चाही। नहि तऽ सरकार से, सरकार के ओर से मुआवजा देल जाइ छै एहि सबके? देल जाइ छै, देबाक और चाही। माता जी, अहाँ एहन तरह के घटना कहियो देखने रहियै? नहि बाबू, कहियो नहि और देखने। हमरा लगैया ई गाँव में पहिल एहन घटना भेल हेतै जे वज्रपात के वजह से दू हँ, आदमी के पहिले भेलै बाबू ई घटना, कहियो नहि देखने छलियै, हमरे बेटा छी। बहुत दुख अखन सबके, हँ। सब गाँव में दुख के माहौल अखन भऽ गेल हेतै। हँ। एहि दुख के घड़ी में आगा की कार्यक्रम हेबाक चाही, साथ में हमर जे जनप्रतिनिधि सब छथि तऽ हुनका सबसे की सहयोग हेबाक चाही, ग्रामीण सब छथि हिनके से जानकारी लैके प्रयास करै छी। एनाहितो हम एहिठाम के सांसद महोदय रामप्रीत मंडल जी के सेहो आग्रह करै छियनि और विधायक महोदय रामप्रीत पासवान जी के सेहो आग्रह करै छियनि जे एहि परिवार के जते ज्यादा मुआवजा भऽ सकैत अछि ओते दिबाबे के प्रयास करू। सर, एहि दुख के घड़ी में अहाँ की कहि सकै छियै? ई तऽ बहुत बड़का एक हमरा ग्रामीण सबके लेल और बहुत बड़का दुखक घड़ी अइ। चूँकि हमरा गाँवके अन्दरमे आइ लगभग 75% लोक भोजन नहि अखन तक केलथि हन, चूँकि बहुत बड़का घटना भऽ गेलै और एहि तरहक घटना बहुत कम देखऽके मिलै छै। और एहिसँ विशेष हम अहाँके एक चीज आओर कहि सकै छी कि जाहि परिवारमे एहि तरहक घटना भेलै, बाप आओर बेटी दुनू जे छै से अहाँके स्पॉट भऽ गेलै, बहुत गरीबसँ गरीब परिवार छै और छोट छोट बच्चा छै। प्रायः अहाँ अपने देखनैयो हेबै कि जाइके लेल अङ्गना जाइके लेल रस्तो सही ढङ्गसँ नहि छै और घरो आङ्गन सबटा देखिए लेने हेबै कि बहुत ही जे छै से मतलब दुःखक घटना छै। और ओहि परिवारमे कमाइवला एकटा इएह टा छलथि जे अपन परिवारके पालन पोषण सारा किछु धियापुताके देखरेख ई सब करै छलथि। तऽ हम इएह आग्रह अहूँके माध्यमसँ और सरकारोसँ इएह कहबनि, आग्रह करबनि कि एहि परिवारके जहाँ तक ज्यादासँ ज्यादा होइ एकरा जे छै से मतलब मुआवजा जे छै से भेटऽके चाही। आओर एहि परिवारमे चूँकि एखन बच्चीके 6 7 8 महीना पहिने कर्जा बर्जा कऽ कऽ जे किछु एकाध एकाध कट्ठा जमीन छलनि हिनका, से बेच बाचि कऽ जे छै से बेटीके विवाह 6 7 8 महीना पहिने केने छलथि। की यौ? हँ, 6 7 8 महीना पहिने विवाह जे छै से केनहिए छलैए, आओर ओ कर्जा सब हिनका सर पर लाधले छलनि, ताबे आइ एहि तरहक घटना भऽ गेलै, अपने दुनिआँसँ जे छै से चल गेला। तऽ हम इएह कहब, हम पूरा ग्रामीण, हम ही नहि, पूरा समाज एतुक्का इएह गप कहत कि एहि परिवारके जहाँ तक भऽ सकै ज्यादासँ ज्यादा मुआवजा देबऽके प्रयास जे छै से मतलब। अखन हम घटना स्थल पर पहुँचल छी और एहिठाम जे छै गहूँम के ढेर छलैया और एहि के झाँपे के लेल आयल रहे। पूरा गहूँम जे है पूरा जरि गेल यऽ, एको रत्ती नहि यऽ, कुछो नहि यऽ। आब छाउरो तक नहि मिलल यऽ, कियाकि बहुत आदमी आयल और सब जे छै लाते लाते सब खत्म कऽ देने यऽ। एहिठाम देखियौ जब वज्रपात गिरल यऽ तऽ देखियौ कतेक अंतर तक सुरंग भऽ गेल यऽ। हम कहबै कैमरामैन आबिके देखाउ एकरा जे सुरंग देखियौ कते दूर तक भऽ गेल छै अंदर तक। अहाँ सबके विश्वास नहि होइया तऽ हम कैमरामैन के कहै छी देखियौ जूम कऽ के देखियौ वज्रपात जे छै कते तेज से छलै और कते बड़का छलै। देखियौ दू जगह ई घटना भेल यऽ। देखियौ एहिठमा एगो गिरल, अंदर कते दूर गेल यऽ एकर कोनो था पता नहि यऽ, और एकटा एहिठाम देखियौ। देखियौ एहिठाम बहुत पब्लिक आबि गेल यऽ देखै के लेल। ई सुरंग देखलियै एहन तरह से कहियो देखने छलियै यौ? नहि। अहाँ यौ? नहि, हमहूँ नहि देखने छलहुँ। लेकिन दुख के घड़ी में बहुत दुख बहुत भेलै ने? बहुत दुख। धन्यवाद।